मुन्नी खातून, 4 नंबर वार्ड से शांति नगर। मिथिला पेंटिंग बनबै देखलहुँ अपने के, अपने कथी कथी मिथिला पेंटिंग बनेलियै, कोन कोन छै अपने के पेंटिंग में, कोन कोन चीज? हमरा पेंटिंग है कि राम राम जी धनुष तोड़ो है, आ धनुष तोड़ करके एगो आकाश में एगो धरती में एगो हाथ में ही पकड़ने है। अब ओका बाद में फिर वहाँ पर बैठक है। आ बैठक में जनक जी बैठल छथिन, आ वहाँ पर 10 गो लोग, 5 गो 6 गो लोग सब बैठल है, विचार बात में लगल है। आ ओका से आगो आर कहानी सब है। ई पेंटिंग में कथी छै से देखा दियौ तऽ। ई पेंटिंग में अहाँ के आजा बाजा बजैया, धनुष तोड़लकैया। धनुष तोड़लकैया तऽ चील कौआ सब खुशी से मातल है। आर आदमियों सब नाच गाना कर रहलैया, ढोल पीपी बजा रहलैया। तऽ ई मिथिला पेंटिंग जे अपने बनबै छियै, कते साल से अपने छै से मिथिला पेंटिंग? 29 बरस से। 29 वर्ष से? जी। मिथिला पेंटिंग तऽ इतना महान है कि उ समझे वाला जे होते ना तऽ रामायण के बराबर में समझते। मिथिला पेंटिंग। जी। अपने सब जे पेंटिंग बनेली है जनकपुर के मुख्यमंत्री कार्यालय के देवाल में, एहिमे कथी कथी सब छै? एक नंबर से सोचे पड़ते, सीता जी जन्म लेलकै, धरती से जे निकललै तो ओकरा जलम करम अहाँके मूड़न बियाह शादी सब चीज ओहिपर आ गेलै, पूरे के पूरे। पूरे के पूरे। हाँ, आ देखल जाओ तो पूरा हुआं से पूरा देवाल में देखते मिलते तो सब अपने पता लग जते कि हाँ हम गेली जनकपुर धाम में गेली, राम जी के सीता जी के धरती देखे तो ओतऽ जा करके हमरा खुशी लगल। देखली कि बहुत अच्छा पेंटिंग है, एकर महान है, ई चीज के आगे बढ़ायल जाओ, भूलो न कभी जिंदगी में। अहाँ वैदेशिक रोजगार में विदेश सेहो गेलियै कमा के लेल कोनो समय में अपन? हाँ, हम कथा की छै कहियौ तऽ? 2 साल रहलियै आ 2 बेर 2 साल रहलियै, आ ओकरा से पहले 2 महीना रह करके चल आयल रहियै, आ फेर गेलियै दोबारा तऽ 2 साल रहलियै। कोन देश में रहलियै? सऊदी। सऊदी अरब। 10-12 बरस पहले। फेर नहीं गेली तकर बाद विदेश? नहीं, अब घर में बच्चा सब रहे, छोटा छोटा शौकीन रहे, मर गेलै तऽ घर के देखते, एहि लेकर के छोट बच्चा न गेलियै। मिथिला पेंटिंग बनाबऽ में कते दिक्कत छै? मिथिला पेंटिंग बनाबऽ में कते समय लगै छै, की छै? जेना क ख पढ़ू है, संकट करू है, ओने मिथिला पेंटिंग भी है। केहन पेंटिंग बनबै छियै अहाँ? हमरा अगर जेहन ऑर्डर आबै ओहन बनाबै छियै, अपना मन से जथी होइए सब बना लै छी। मिथिला पेंटिंग के पूरे कहानी बना लै छी। केना के अहाँ मिथिला पेंटिंग में एलियै, की छै अहाँके कहानी? हमरा कुछ मुश्किल होलै तऽ हम मिथिला पेंटिंग सीख गेलियै। शुरू में अजीज शाह में रहलियै, ओकरे में 20 बरस काम केलियै। अजीज शाह चल गेलै अमेरिका, तऽ आब तऽ इम्हर उम्हर बौरा गेलियै, तऽ कभी मोनकामे तऽ कभी कोइके ऑर्डर आबै तऽ ओहिमे काम करै छियै, मोनका सामे भी करै छी। मिथिला पेंटिंग के शुरुआत केला के बाद अभी तक के अहाँके जे छै यात्रा से केहन है, केना के याद करै छी ओ समय के 29 वर्ष के? सब मनमे याद है, जेना किताब कोनो पढ़ू है, जे अब कुरान शरीफ पढ़ने छी हम तऽ हम ओ छोड़ देबै कि ओकरो याददाश्त रखबै। नमाज पढ़ै छी, आब हिन्दू पूजा करू, हम मुस्लिम छी तऽ हम नमाज पढ़ै छी, हम कुरान पढ़ै छी, बाल बच्चाके भी पढ़ैली हँ, अपनो पढ़ै छी। आ उसी तरह से मिथिला पेंटिंगके पूरा दिमागमे रखने छियै, आ जहाँ पर जेहन फिंगर कोइ बनाबै ला ओहन बना दै छियै। अहाँके मिथिला पेंटिंग केना के अलै, केना के अहाँ सिखलियै ई चीजके? आदमीके संकट रहै तऽ हर चीजके पार करे पड़ै ने, ना कोई नदी पड़लै तो नदीके पार करे ला तऽ सोचे पड़तै ने, तऽ ओने आधार से सीखते सीखते सीख गेलियै सब बे पूरा कला। आ सीख तऽ लेलियै, ओकर लज्जते न रहे देने ई जनकपुरमे। मिथिला जेना मिथिलाके पेंटिंग है तऽ पेंटिंगके कोनो मात्रा रखतियै से न है रखने। आब ओ अभी जे है से बियाह पचमीके चलते ई सब बना रहलै है शोवाला, कि अतै जे बराती अयोध्या से तऽ ओ देखतै कनि तऽ खुशी से बुझतै कि हँ जनकपुर धाम है आ 2 नंबर प्रदेश है, आ ओहिपर से मिथिला आर्ट बनेने है तऽ ओ शोभा देतै। अब जे जे आदमी खोलने है नारी विकास है, तऽ नारी विकास के आरो उत्तम बनैतियै। जेना कोनो महल बनाबै तऽ ओकरा तऽ उत्तम बनाबू, कि ओ महलके एकदम धंसा देतै से तऽ नहि होतै। नहि। तऽ नारी विकास जे रहलै यऽ, तऽ जे पहिले रहलै यऽ से अभी नहि है। हालांकि हमरा सबके रखने नहि है नारी विकासमे, मगर जे हम देखै छी ओहि हिसाबसँ बोलै छियै। तऽ अहाँके कहब छै जे मिथिला विकास, मिथिला पेंटिंग के विकास के लेल जे संस्था सब खुलल है, ओहो सब बहुते आगे बढ़ाबेके चाहिए। बहुते कमजोर छै ओ सब। हाँ, कमजोर है, बहुत कमजोर है। अब जेना हमरा सबके ऐसन कलाकार सबके न रखू है आ न है ओहिमे अभी कुछो। अब दूगो चारि गो है तऽ बेटाइमली काम होलै न होलै, सुनै छी कि बढ़िआँ जकाँ चलबे न करू है। तऽ ई सबके मर्याद देतियै, बनैतियै, सस्ता खोलतियै, से न कर रहलै। तऽ बाहर वाला देतै काम तभिए तऽ चलतै, बाहर वाला देतै तभिए चलतै ने। आब जेना हमही सब करै छी तऽ हमरा सब लगन काम अतै तभिए करबै। अभी ई खुललै यऽ तऽ एहिमे आ गेलियै, ओकर बाद फेर हाथ पाथ धऽ के बैठल रहबै। तऽ ई सिखलो न सिखलो तऽ कोनो गुणे न होलै। आइ 5000 कमा लेलकै आ 10 बरस बैठल रहतै तऽ होलै? एकर चलना चाहिए ने धीरे धीरे, कोनो सस्ता चलना चाहिए, सस्ता न कर रहलै यऽ कोना। मिथिला पेंटिंग कहिए के वर्ष भरि, साल भरि गुजारा करऽ के अवस्था छै कि छै कि नहि छै जनकपुर मे? है, मगर चलावे के चलते माल चाहिए ना। पैसा रहते तभिए कोनो चीज लते खरीद के तऽ बनतै। अपने तऽ मुस्लिम समुदाय से छियै, मुस्लिम धर्मावलम्बी जी। छियै। मुस्लिम धर्मावलम्बी आम रूप से मिथिला पेंटिंग मे एतेक नहि छै एतऽ, हँ? हाँ। अपने एलियै तऽ अपने के केहन लगै छै अपने के भी दोसर धर्म से भइयो के दोसर के धर्म के चित्र? हमरा तऽ अच्छा लगैया। हमरा अपना जनतब हमरा लेकर के अच्छा लगैया, यानी हर तरह से ई अच्छा काम है। काहे अपना ढंग से काम कलकै, घर गेलै, फेर अलै, फेर कलकै, फेर घर गेलै। लबड़ा लुच्ची वाला काम से तऽ ई काम अच्छा है। आ जाति उति हम न समझै छी, सब अपना अपना काम पर निर्भर रहू। हाँ, हाँ। जाति आ धर्म। जाए तऽ पहाड़ पर काहे न बोलाओ, हम सप्तरी में बनैली। 31 आदमी के हुओं पर हम तालीम देलियै। अजय साय हमरा लऽ गेलै आ बहुत अच्छा से ले गेलै, चार चक्का से ले जाए ली आवे आ बहुत मान मर्याद, खान पियन, हर चीज। फेर सप्तरी से अयलियै तऽ अहाँके फेर एयरपोर्टमे बनैली। अहाँके परिवार में के के आरो मिथिला पेंटिंग करै छै? सिर्फ हम दू माय बेटी बनाबै छी। हाँ, तऽ फेर हमरा ई कनिया बजेलकै तऽ हम एहिमे अयलियै। हाँ। वर्ष भरि, साल भरि मिथिला पेंटिंग करै छियै कि ई सब दिन। सब दिन ऑर्डर अलै तऽ कैली, न है ऑर्डर तऽ बैठल रहली। महीना में कते एकरा ऐसे आमदनी होइ छै मिथिला पेंटिंग से? काम तऽ बढ़िआँ जकाँ अयबे न करू, 2-3 हजार आबू, मान के चलू ने 8000। 8000। अपना ओ घरमे 8000 से घर चलतै? अहाँके जे सीप छै, कला छै, ओकरा अपना घर के दोसर आदमी के अहाँ देने छियै, सिखबै छियै अपन समुदाय मे? सिखाबै छी, मगर ओ सब कोइ की सीख के की करू, काम हैये नहि तऽ सिखा देबै तऽ हम कुछ करबै बनाबै। ताहि ले करके मठेरियो दुए, आरो आरो बच्चा सब सीखो, आरो मठेर भी दुए। मिथिला पेंटिंग में रोजगारी के कते संभावना देखै छियै अहाँ? रोजगारी देखै छी, घर घर सब निकलल है। माने 5000 आदमी होते पेंटिंग में, ऐसे कुछ कमे न होते। जनकपुर में 5000 आदमी पेंटिंग करै छै? हाँ। आ काम है हैये ना। काम नहि छै? नहीं, अब घर सीख करके घर में बैठल है। ओकर व्यापारी चाहिए ना। हम्म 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 हम सब व्यापार संघ में भी जाके कहलिए, मगर हमरा सबके कोनो जाय न रखू है। विस्तार सरकार के हम ई चाहबै छी कहला नगर पालिका में जेना हम सब 20 आदमी भरली, 20 गो महिला, ओहिमे भी काम देतियै तऽ हमसब 20 आदमी तक 20 से 40 करती आ 40 से 100 करती, 100 से 5000 करती, बढ़तियै, लोगो सीखतियै, बुझैतियै कि हाँ, मिथिला धाम में इतना पेंटिंग करे वाला आदमी है। हमरा सबके तऽ मन होइए कि सिखाउ केतना के, तब कोइ सिखाबे वाला मिले, पैसा आबे तब तऽ जबै ओहिमे।